तोरा घर में नहीं रहबो हम। देखी तो, देखी तो कते चिकरे है लोग सब तक है। चिकरबो नहीं, हमरा घर में बंद कर के मारे छे, फांसी लगा लगा मारे छे, तो चिकरबो नहीं, हम नहीं रहबो तोरा पर, जो नहीं रहबो हम। गए दुआर सब हमरा हवा पड़ले, हम कथी घूम चलि गेलियै। अब रुक चलबा, रुक चलबा, का कर घेरा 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 काली। अरे घर में चल बाबू, हमरा देह में भीड़ सके छा सका देलियो। देखै छ, देखै छ। आय सब दिन दुनू प्राणी एना झगड़ा कर छै, भगम भगा कर छै टोला में बचकल लागैया। देखी देखी ये रागो के झगड़ा पंच लबरा नहीं कानू जाओ कोनो बात है बैठ के सल्टिया। एगो दाल के लागे घर में झगड़ा कर लगा, मान के तालाब बाजार है ते बेरिया के टाइम में बाजार है तब ने भोर से झगड़ा करे, दाइले आइन दू, दाइले आइन दू। को आइए के खेती नहीं, कखन तो भोर होय, साँझ होय, दोपहर होय, कोनो बात जे कहबै तो चट दर मारे हाथे, मारे हाथे ही बतियाइयो। ये दीदी देखियो घर वाला हा एक दू थप्पड़ मारे दै है नहीं त बुझियो आशीर्वाद दे। आशीर्वाद गे कईटा आशीर्वाद दे रूपचंद में तोरा? हमरा नहीं दै, हम ओने बर बर फूली फलै छी त आशीर्वाद नहीं चाही हमरा। तब तू चिकना के बाजै छै आ ई मारकी वाला कत दशा दैया हमरा घर में से तू की जान गेली? आँय? देखियो दीदी आप कहै घर वाला है त बात होबे करी है, दू थप्पड़ मारबे करी है, कोनो चीज अहाँ के घटल है त यहाँ के बाजार दिन का आनि देती, अहाँ खाली घरे छोड़ के भाग धमकी देबे भैया करत दोसर बियाह। आ मार खाते खाते एक दिन जो चली गेली दुनिया से त केना के मार देते यहाँ के त पागल से मार देते जान से। आँय? हेबे करी पागल की। जल्दी हाथ उठबै छै एकरा पर, विशेष बाजऽ थुथुर लगै ने करे लगै छी तब ताहि मारै। दुआरे। गे कते क्रिया खाइ छै, कते क्रिया खाइ छै कर। झूठ नहीं बोल, क्रिया खाइ त बाप के क्रिया खाइ, मतार के क्रिया खाइ त जे हाथ नहीं लगबै छी हम। देखा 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 रूपचनमा कनिया केना बजै है। राख न गवाही, बैठा न पंचायती के, बैठा 10 गो लोग के, हम नहीं छुड़ावे वाला, एक नहीं रहबो, दू नहीं रहबो, तीन नहीं रहबो, राख न के रखबे त बुझबे के रे बाप। नहीं पूछो। मार देबो हम सर के बेटी तोरा, हम देखा देखा त नहीं चाही के। देखो कथी ए, हमरा दूरा पे ना हल्ला नहीं करब, हम देख, कह दै देख। छियै। चल चल बेटी चल जा, चल बेटी हम चल सार के बेटी एकरा मारबे करबे। आब एकरा हे एकरा हम थाने में ल जेबै, एकरा मतार के बचेबै, बाप के बचेबै। चल केकरा बचेबै? मतार के बाप के बचा ले, हमरा कुछो नहीं बिगाड़ सकतो, बचा ले। गाय हे छोड़ देथिन दीदी से हिन नहीं जीतथिन त कैला मार करे छथिन, दोसरे बियाह क लेथिन नहीं। दे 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 ए केहन बात बजै छै रूपचनमा कनिया, केना दोसर बियाह क लेबै? है जाइ छी आधा बाट में जात मार करते गांव के पंच सब देखते ए रुक ना, को थूक देता आ हिनकर बहुआ के कथि केहन कन्या भरिया उ दंड छिका छे छर पे देखते केना छर पे के दैया गे भक हमरा सबके जना साया नहीं हम मारबे नहीं करे, एकटा एकरे मारी सुकुमार भ गेलै बेसी, एकटा देह पर गुद्दा नहीं। अरे कोकबा हमरा दू तीन गो आदमी कहलकै एके थप्पड़ मारबू तो बाऊ के बियाह देखा देबू, ई बात सही है? हाँ हमहूँ एक थप्पड़ मारब तो तोरा बाप के बियाह देखा देबू। ले तो मार त देखी देखा दै छियौ। नहीं बुझबी बात तो नहीं बुझबो। बुझबा के नहीं बुझबा, देखै छी गए हो हो डमरू भैया कथी भेलो रे? सुक्तिपुर वाली माइत गेल है, नहीं देखती झगड़ा क के घर छोड़ के भ गई है। ए तोरा बुते कहिया बहु सम्हारतो हो? ए सार बदले त हम एके चाट में बाप के बियाह देखा देबो जे बुझ जा। हां देखी छी सार इहो के बाप के बियाह देखा देबो एके चाट में। सार देख ना ये हम नहीं देखा दै छियौ, देखिया हौ कि नहीं? तो हम कहाँ छियै? तू तो नाश्ता खाइ छलही। तो तो कथी कर चलिए तखनी ने? हम फोटो घीचे छलियौ। ए फोटो घीच छलियै? हाँ। बाबू के ले देते थे तब तक देलै घर में देल देलियै तऽ माइयो के बाबू के झगड़ा हो चलै आ ई तब कतऽ चलि गेलै? माय दे दे माय बाबू ओ बाबू केनियो नहि देखाय ए हमरा बुझाइ खेत दिखा देतलै देल होतै। हौ हमरा बाबू के देतला तू आयो बुढ़िया तो तब दे माय दे खेते में देते पलते गए बात बुझ लियो। बैठा साथ बता कलाम बैठू बात केना नहीं बुझै छै? मान के चल तोरा दू थप्पड़ मारे देलियौ एते काम से तोरा मनबै छियौ कि चल आब नहीं मारबौ आब नहीं पिटबौ नीक जकाँ रे आ बेटा जे होकार होकार के कनैत होतौ कतऽ बुआइत होतौ ढनाइत होतौ से एको रत्ती तोरा टेंशन नहीं। नहीं करबे टेंशन नहीं करबे टेंशन की हब हमरा की हब हमरा जब चाहिए नहीं तो बेटा कत से नहीं करबे हम टेंशन केकरो अब केकरो लागी नहीं सोचबे हम। सुकटी एना नहीं कर न मेल मिलाप से रह न हमरा मन पिता जाइए तब ने तोरा पर हाथ उठा दै छियौ हम। हाँ केलन तोर मन पितै तो हम कथी करै छियौ घर में आगि फूक दै छियौ कहना कि भानसा रोक दै छियौ एक दिन मुँह में दाना नहीं जाइ हौ। इहे इहे बोली तोहर काल इहे बोली तोहर काल हौ। त काल छियौ त केला घेरै छियौ काला रोकै छै हमरा आइ बैठ न के माय के टंकी करै जा। कतौ के नहीं हमरा रह दे चल चुपचाप घरे। हम नहीं जब घरे तोरा एक दिन के ही ना हो तोहर सब दिन के छिछाई के रंग हम नहीं जबे घरे आइ पर हकला जबे घरे ध्यान तियत वगैरह हम कोठला करबे नहीं जब घरे। नहीं मान अब जे क्रिया खिया ले हमरा से हमर बाप वाला समझाबा हमर मतार वाला समझाबा हमर भाई वाला समझाबा केकर समझला तू मानै छी आय तो हमर गलती रहे हो कुमारी सब 100% तोर गलती रहे, पूरा। एक सुट्टीपुर वाली हमरा होते तो समझो नहीं अखने हम घिसियावा लगबो जे कहि दै छी। घिसियाबे घिसिया तू मार दे फांसी लगा दे जहर खिया दे मंजूर है लेकिन तोरा पर नहीं रहबो तो नहीं रहबो तू घिसिया ना हमरा जाय दे तू रोक नहीं। चल त नहीं जब हम घरे चल घरे नहीं जाबो कह देलो चल घरे कहलिए चप्पल दोसर पहन। बियाह सुन कहै छौ दोसर बियाह कहलिए चप्पल पहन ले चुपचाप। नहीं हम पेरबे चप्पल जो तू दोसर बियाह कहलिए। देखियो देखियो छोरो अभी छोरो अबे ओ पछुआल देखै छी अभी तो कथी करी जो बेटा के संभाल के रहिए छोड़ दे हमरा। ए ओए बात बुझबे कि ना देखी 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 सुखी देखी कते बच्चा हल्ला करे। ओ बाबू लुटा ना संभाल के अपना बेटा के जो तत दाई थी माय दे। अरे बेटा जो ना बाप ले रही है तो अरे बेटा हम जाइ छी तू पापा ले रही है बुझला। नहीं हम पापा ले नहीं लाबो दो बात नहीं माया तोरा नहीं लगे हो हमरा मन नहीं के जो कह दे छौ एना जहर मार खा के हम ही मर जबो चल जबो विधवा भ जइए। मरे जो तू तो मरे जो तो हमरा छाती के शांत रहत मर जो ना बच्चा के मुंह देखे छी तो जाओ के मन नहीं करे की करो बाओ। तला धले भूत लागल भाग दिए। भूख लागल बेटा। हां खइले नहीं नहीं खेलिए केवाड़ी लागल तला मरकी वाला बेटा के हमरा खावला नहीं देले तो की वाला मरकी वाला अपने तो देना देना हालत में रहबे कर छ गजेरी पजेरी तोर पीबा हमरा बेटा के दे तो भूखले रखले हबा रे बेटा चल छोड़ दे एकरा चप्पल ले जी चप्पल पेर बेटा चप्पल चल हम जाइबो मतारी बेटा वंठे रहम तू जाबे गाय सुखीपुर वाली रुक ना। सारी गर्मी में तो कुछो करे के मन नहीं करे हमरा साँझ पड़ गेलै लेकिन कुछो नहीं कर सकलिए। तोरी के कहै छी त बात नहीं बुझ। हां मामा डर लागे छै मामा। खुश रह केना छा बड़ बढ़िया दे दो ना मम्मी पापा धगला तलिया तोरी बाप छोड़ छोड़ के घर तक ठेकिया गेलै। तू खाली नौटंकी कर न नौटंकी कर न खाली तो हम तो देखे रहल छियौ। केला ना दांत पर दांत पिसुल जाएगा। आइ मारे मारला क मारे पिटला क कतनो करे जो घर त घर नहीं गेलै पछोर हाल चल रहले घर आइयो। रुक जा मान के चल केकरा घर में झगड़ा रही छोटा छिन बात के लागी खाली फुर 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 पौरकी जका उड़ा छोट छिन बात है दिन रात और मार खा तो बड़ बढ़िया बड़ चिकन कथी ऐसे कथी तमाशा कराइले गा हैं तमाशा करने लिए रहै लियो कैला सब दिन रहबे ये कथी अरे करै? भौजाई उसे रहबे हम अकेले छे कि कोई नहीं घरे हम ककरो रहता नहीं के बात नहीं कर रे बना पढ़ाई लिखाई नहीं उतर रे आ थाली पलाई तकरा दोगले को मदद देने तब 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 दोगे छे हैं ई मम्मी ललके उठा के ये भगना के जमा रहे छी हाथ तक कलप तो हां कलप ते कलप ते जो वन हमरा कलप जो हमरा आखिरी काम हमरा छै बाहर निकल रे रूपचंद रे जो मार रूपचंद के डगरी तो ससुराल में ला के आब के व्यक्ति ने करवा जे कह दे छी। 2 दिन आय आ तू हफ्ता में 4 दिन झगड़ा करे छे आय 8 दिन आइए रहबे त कत से हम पूर्ति करबो गे आ कत से तोरा सब तोर मन बैस गेलो मामा बितु तीन दे हां मार के खैहा मार के भोग चल सुन ना केना बुझेला रे कोरी बा आइ केकरा आस पहिले आइ जे हा जे बोलू भाई भौजाई गई भाई भौजाई तोरा काम देतौ काम देतौ तऽ इहे बंदा काम देतौ दोसर केओ नहि देतौ देबो जो दोसर दिन कई घड़ी एक घड़ी दू घड़ी सार के बेटी मारबो ओखने कोई नहीं देतौ का ये सही कहे चलिए। हाँ सही बात कहे चलिए। नैरा नहीं काम दे सोच रहे सब दिन काम दे घर वाला सब दिन काम दे। आब तोरा फुराया हो अब बमई कैला जो ताला तोड़ के रह जा रह। ये केना ताला तोड़ दिए हमर भाई तो भाग गेले ताला मार के हम केना तोड़ दिए। भाई जा चल चुपचाप भैया सा ना तो कहानी सब तोड़ ले। अरे बेटा रे दे तो केना मारलो को मामा। चल बेटा चल चल कान पकड़े छी सॉरी। कान पकड़े छे। अरे बेटा चल मामा रंगी है भाई भा मामा के नाम ले छे यारो। चल उठ साये के बात मानो मा साये के तो मार दे तो घरे में रहब लेकिन नहीं आउ नहीं रहब नोकेस करा लेबी हम करे आज दिन के बाद देला कल बोला बना देब हम जे कह दै छी नून रोटी खाएब अपने घर में रह। हां चलो मैं बिस्कुट किन दिया। चल ना फ्रूटी किन देब। हां फ्रूटी लेकिन नहीं मारब आप कहियो। हां चल ना नहीं मारबो। चल मैं ता चल ता चल बेटा चल।